देख के लगिया चंडाल सन के लूना छौकी आ ससार न दू ए सारे हमर घर चलाबै छियै माथ रखिए भैंसी हाथ में हम भैंसी लेबै। पी लखा कनिया चला कर ले। नहीं छाती के दूध दिया दिला दे तो हम भैंसी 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 भैंसी। भैंसी भैंसी। केहन घर में हमर बियाह भ गेलै, हमर करमे फूटल है की? हमर घर वाला छोड़ के भाग गेलै विदेश आ एगो भैंसी के छोड़ के चलि गेलै। दिन राति घास लाउ हम, काटू हम, खियाबू हम आ दूध खतै आधा आधा बाँटि के। एकरा हम देखबै छियै की आइ कोनो ने कोनो फैसला हम करबे करबै। गे छोटकी छै, गे छोटकी। कथी भेल? लागल चिचियाइ छियै। आगे हम चिचियाइ छियै? मान के चल हम सब दिन घास लाबू, भैंसी के खियाबू आ दूध खाली मात्र तोरा चाही, दूध मात्र चाही कि भैंसी के घासो भूसा खिएबी तू? तऽ अहाँ से जे अहाँ निकल सकते हम जा चोरी में घास लाबला। नहीं गे, तू छोट छे त तू घरे में रही है, तोरा बुझे घरो के काम त नहीं होई हो। मतलब खाली भैंसी दूध के लाबै छी त पियल भ जाइ हो नै? हैं? अहाँ नहीं पी जा, मुंह बांध ली छी। त मुंह नहीं बांध ले छी हम? हैं? सब दिन घास लावे जाइ छी तोरा हमरा जोरे जेबे घास लावे त तोरा बाहर के लोग देख लेतो, जेना तू बाहर नहीं निकले छी कहियो। हम नहीं जाइ बाहर, हमरा जरूरी नहीं है घास लाबऽ के। के त ई छमकी देखी ना, छमके छमचिकनी बनल है। नहीं लेबे ना त तोरा भैंसी नहीं देबो, नहीं भैंसी के दूध देबो। हां, खाली नहीं देबे, तोरा एकर बाप के लगायल भैंसी। बाप के नहीं लगायल, तू जबरदस्ती लड़बी तू हमरा हां, हम से। लेबै घर में त आधा के हिस्सा लेबै। आधा के हिस्सा लेबी त जो नौटंकी कर हमर, चुपचाप घास ला जो ना त दूध नहीं देबला छियो। बता जरूरी हमरा नहीं, हमर घर वाला विदेश में कमाई गए। ले त दूध ला के ला। ले ले बस पी बका तू ही पी। हाय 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 हाय, कैला तू छात्र छी। सुनू ना बौआ, भरि दिन घास लावे जाइ छी रौदा में आ खाली दूध दूध खाली लिए अभी हब बुझू त। भैंसी रखने छी तै के? हां, भरि दिन घास लावे जाइ छी, मेहनत करै छी। ई नहीं जाइ वाला है। ई नहीं जाइ है कहियो? ना, या नहीं जाती त दूध नहीं लेब। आ घर के काम कर छी त नहीं भेलै। अहाँ के मुंह देख के लगिया चंडाल सन के लूना छौकी आ ससार न दू। ए सारे हमर घर चलाबै छियै। घर त केला नहीं जाइ छियै? केला जेबै? हमर साई विदेश में कमाई नहीं हेतै। हम नहीं बुझै छियै अहाँ केहन छी से। आ साई कमाई त दूध केना पीबी तू से? तोहर बाप दादा दूध केना पीबी? तोरे हां तू ऐसे निमन फैसला कर लू, भैंसी अहीं राखब कि उहे रखते? इहे बात फैसला होती, इहे राखू कि भैंसी कि हम ही रखू? फैसला करबै? हां, फैसला करबै त हम केना काम रहबै, हम फैसला क के रहबै। त तोरा कम से कम जोर छियो, कमजोर छियो हम। नहीं लागू न ओकरा जोरे, पागल जोरे पागल बन छी। सार बेटी तू चुप ना, एला ओते फमियाइ छै। पागल छी। हम दिमाग लागि गेलु हलो में। एगो बात कहू? हां कहू, कहू न। मानबे नहीं? हम मानबे। हारब त भैंसी छोड़ऽ पड़त, नहीं अहाँ के कर धरऽ पड़त, नहीं दूध लिअ पड़त, कुछो नहीं ओहिमे से हिस्सा मिलत। हार जायब तब आ जीत जायब तऽ सब चीज भैंसी के मिलत। जीत देबै तऽ हमरा भैंसी भऽ जेतै ने? हाँ, भऽ जाय। जीतब भऽ जेतै। तब कि वहने तऽ कहू ने कथी? कुछो राखू बौआ, एकरा से हमरा भैंसी के हेरे फेर करे के है। कबड्डी कबड्डी बुझलियै? पर अथी करू। हाँ चलू। कबड्डी कबड्डी खेलो आ जे जीतब से भैंसी राखि लेब। जे जीते से पीटे चल। आ गवाही हम छी आ हाँ। फेर बेईमानी कैली सीधा दोदारि देब। ए, तऽ कनी कमजोर हमही जीत। अच्छा चलू ना, चलू ना देखो। हमही भैंसी लऽ लेबै। हाँ लऽ लिअ। भौजी टेंशन नहीं करू, हम अही के सपोर्ट में हाँ, छी। है बुआ, है। हम देखे छी कोन सार बेटा एकरा भैंसी जिता जिता दैया। दैया। चल चलू हम चल सब। चल चल, अहाँ छी ने। बाबू। जल्दी में तऽ हम तऽ हाँ कहि देलियै। हमरा पास तऽ एको आदमिए नहि, हम केना के कबड्डी खेलबै? हाँ एलिया नंदिनी बौआ तऽ छिते नहि जाइ छी, नंदिनी बौआके बोला लेबै। एकटा ओ नहि छै हमर देवर बिल्टू, ओकरो बोला लेबै। एकटा बौआ छै लव, ओकरो बोला लेबै। हमही तऽ कबड्डीमे जितबे करबै, भैंसी तऽ लेबे करबै। पहिने जाइ छी, सब कोइके बोला लै छियै, एके बेर फील्डे पर रुकबै, जे होतै से देखल जैतै। अरे बौआ, इहे सबसे बेसी परफेक्ट जगह है। जाइ लए तऽ जाइ छी, अपने दुइए गो खेलब कबड्डी कबड्डी, हारि जायब तब। भैया टेंशन केला लै छियै? कोनो अनठिया आदमी छी हम जब डर लगैया हमरा लग? पहलवान आदमी सब है। हाँ बा। एके बाजी छूबे करतै गिरे पड़तै। चलू ना तऽ देखू, देखू ना तऽ जल्दी करे पड़ती ने। आबा दियौ न पहिने ओकरा सबके, ये इशारे करबै तऽ ओ चलि एतै। कतऽ रहि गेली अब कि हारि मान के भागि गेली? आ टेंशन नहीं करू ना, हम कहि देने छी ऑलरेडी। या चलि अयलै। चलि अयलियै। बड़ हँसी छ नै? हाँ। आ कबड्डी में नहीं हँसिया। हाँ, ओना नहीं हंसबै जीतब ओना के। कथी सोचतै जब बोलू जान के आउट भेल छी नहीं आ हँसी है कानू करी है। नहीं हंसबै कबड्डी में नहीं। हाँ, कबड्डी में बनी नहीं मन हंस से के खेलब, नहीं तोरा भैंसी दिया। आब दो ओकरा टेंशन सबके नहीं लू भाभी, भैंसी अहीं के हाँ, होतै। भैंसी दिया दे चल। भा भा भाभी है भैंसी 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 लेबे भैंसी भैंसी लेबे भैंसी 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 दम फुटि गेल कखन आब कहियो ओकरा भैंसी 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 दाबू बाबूजी पकड़ो भैंसी पकड़ो पकड़ो लइए आबू लइए के एक दू ऐ, ऐ, भाभी लइए के लइए के आबू भैंसी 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 लइए के आबू भैंसी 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 लेके भाग गोरे छिया। भैंसी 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 बातम भाभी उठा के पटक दियो भैंसी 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 भगवान लोग भाभी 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 दू तीन चार पाँच छः सात आठ नौ दस ये चले भैंसिया भऽ गेलै तो दूध खाएंगे हम पनीर भैंसी ले। खाएंगे भैंसी भैंसी ऐ ऐ ऐ चुप रहो। हारली नहीं भैंसी हारली कि नहीं कहियो ना हाँ हाँ आइ तऽ हारि गेल हाँ। दोसर दिन देखा हम जीते के रहबै तो जीत के कथी देखेबै भैंसी आब तऽ भैंसी भऽ गेल हमरा सबके कथी जितबे आब जीतते भैंसी के गोबर भैंसी जाओ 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 भैंसी। चल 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 भैंसी खोलू ऐ भौजी भैंसी खोलू चलू दुनू देवर भौजा जाइ छी चरबे के चल चल ए जिगरी यहाँ अपन घरे जाओ जाओ भाभी एना नहीं मनवाओ भैया ढौआ भेड़ ना नैया भैंट लऽ लायब चलू पूरा कथी मेहनत कहब बौआ, पानी में टेंशन चलि नहीं गेल। करू आब जे होय के छलै से भऽ गेल हम तऽ जबान कहिने छली कि हम जीतबै आब नहीं जीतले ताहिमे हमर कोन दोष हमहूँ आर मेहनत चलिए बुझलियै पूरा जीत मेहनत गेल पानी में छलियै चलि बौआ गेल। लेकिन कहिन के से उसने हमरा हरा देलकै चलू आब पूरा मेहनत पानी